वंदना जी अपन व्यस्तम समय, अति व्यस्तम समय में से सेहो किछु और समय निकालि कऽ चिकित्सीय सेवा के अलावा मिथिला मैथिली लेल समर्पित छथि, जे सतत हुनक प्रयास रहैया मिथिलाक्षर मिथिला मैथिली लेल, अपन मैथिली के केना आगू बढ़ायल जाय ओहि लेल हुनकर समर्पण भाव देख बहुत आह्लादित रहैत छी। तऽ आउ स्वागत करैत छी डॉक्टर वंदना कर्ण जी के इंग्लैंड सँ। डॉक्टर वंदना कर्ण जी, अपने स्वागत अछि, अपने आबी और अपन शब्द भाव अपना समक्ष राखी, हमरा सबके समक्ष प्रस्तुत करी। आओ, अपने स्वागत अछि श्रीमती डॉक्टर श्रीमती वंदना कर्ण। हाँ, अनम्यूट भऽ गेलहुँ हम? जी जी, आवाज आबि रहल अछि, स्वागत अछि अपने। जी जी, सबसे पहिले तऽ हम कहब, सब देव देवियां एक ओर, ऐ माँ मेरी तू एक ओर। आइ अपने सभक मुख्य अतिथि श्रीमती डॉक्टर शेफालिका वर्मा जी हमर जननी छथि, तऽ सबसे पहिले हुनका हम प्रणाम करै छियै। आ अपना सब सुनैये हेबै, गुरु गोविंद दोऊ खरे काके लागू पाए। तऽ हमर मिथिलाक्षर के दुर्वाक्षत के जे गुरु छथि पंडित कौशल झा जी, और जते भी गुरु छथि जे हमरा मिथिलाक्षर सिखेलथि, तऽ हुनका सबके भी हम बहुत बहुत आभारी छी और प्रणाम करै छी। अपने सब सब कहलिए हैं, आइ अपन मिथिला लेल बहुत बड़का क्षति भेल है। तऽ हम चूँकि मिथिला कल्चर सोसाइटी यूके के अखन प्रेसिडेंट छी, तऽ पूरा एमसीएस यूके के परिवार के तरफ से श्री पंडित चंद्रनाथ मिश्र अमर जी के श्रद्धांजलि दैत छी। अब दुर्भाग्यवश हम हमर अपन ससुर जी भी स्वर्गवासी भऽ गेलथि। आइ हुनकर एकादशा छै, श्री रुद्रपति लाल कर्ण, आ हुनकर भी बहुत एडल्ट एजुकेशन में बहुत योगदान रहले हैं, आ उ बहुत स्कूल खोललखिन नेपाल में, तो उ बहुत मैथिल सब ओहिसँ एजुकेटेड भेलखिन। तऽ हम सबसे पहिले हुनका भी श्रद्धांजलि दै छियै। हम दूटा छोट छोट, एकटा दुर्वाक्षक लेल, एकटा जस्ट अपन, जे हम कवित्री नहि छी, हम चिकित्सक छी, लेकिन अपन जे हृदय के उद्गार ये, जखन गुरुजी कहलखिन तऽ हम टालि नहि सकलियै, तऽ हम जस्ट शुरू करै छी। हम मैथिल छी मुदा प्रवासी, हम मैथिल छी मुदा प्रवासी, कतेको लोक नहि जनैत छथि कि मिथिला मैथिल आ कि मैथिली अछि। कतेको लोक नहि जनैत छथि कि मिथिला मैथिल आ कि मैथिली अछि। सब पूजैत छथि सीता मैया के, मुदा कतेक के बुझल ओ मिथिला के बेटी अछि। हम परदेश में छी, हम परदेश में छी, सब केओ पंजाबी बंगाली गुजराती बुझैत छथि। हम परदेश में छी, सब केओ पंजाबी बंगाली गुजराती बुझैत छथि आ बजैत छथि, मुदा मैथिली जनैत, मुदा मैथिली जनैत केओ नहि भेटैत छथि, मुदा मैथिली जनैत केओ नहि भेटैत छथि। सब रंगी भाषाक भीड़ में अपन मैथिली कतय हेरा गेली, सब रंगी भाषाक भीड़ में अपन मैथिली कतय हेरा गेली। कतऽ खोजी कोना जानी, मुट्ठी भरि लोक में खाली समा गेली। कतऽ खोजी कोना जानी, मुट्ठी भरि लोक में खाली समा गेली। पैघ पैघ संस्था मिथिला मैथिली मिथिलाक्षर के बढ़बाक प्रयास में लागल, हम अपना के ओही में बूंद एक पबैत छी, हम अपना के ओही में बूंद एक पबैत छी। पहिने अपना आप में प्रेम एकता आ भाईचारा आनी, पहिने अपना आप में प्रेम एकता आ भाईचारा आनी। सब आंगुर के जोड़ मुट्ठी हम एक बनाबी, सब आंगुर के जोड़ मुट्ठी हम बनाबी। नहीं बाँटि सकै छी स्नेह के प्रीत के प्रेम के, नहि बाँटि सकै छी स्नेह के प्रीत के प्रेम के। हम छोड़ि हम सब आब बनबऽ पड़त, हम छोड़ि हम सब आब बनबऽ पड़त, जनगणना में अपन माता मैथिली के सम्मान देमे पड़त, जनगणना में अपन माता मैथिली के सम्मान देवे पड़त। प्रत्येक 10 बरिस बाद जनगणना पाबनि अबैत अछि, बालो बच्चा के ई बात बुझबऽ पड़त। मिथिला मैथिली के, मिथिला मैथिली के खंड खंड नहीं अखंड आब बनबऽ पड़त, मिथिला मैथिली के खंड खंड नहीं अखंड आब बनबऽ पड़त। एक छोट छिन हमर गुरुजी के, जते गुरुजी छथि, सोनी जी, कौशल जी, चंद्रशेखर, डॉक्टर चंद्रशेखर जी, शैलेंद्र जी, अर्चना जी, हमरा बहुत आदमी कुमुद जी हेल्प केलथि कि हम आइ अपने सबक समक्ष प्रस्तुत छी आ मिथिलाक्षर सिखलहुँ। एक छोट छिन गुरु जी के ई दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर पर अछि। दुर्वाक्षत, दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियानक एकटा अछि ई लक्ष्य। दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियानक एकटा अछि ई लक्ष्य। बच्चा से लऽ के बुजुर्ग धरि, देश से लऽ के विदेश धरि, अपन भाषा आ लिपि से, देश से लऽ के विदेश धरि अपन भाषा आ लिपि से अवगत कराबी। सब मैथिल के प्रेमक एकटा सूत्र में बांधी, सब मैथिल के प्रेमक एकटा सूत्र में बांधी, अपन मिथिलाक लिपि के प्रत्येक मैथिलक हृदय में, परिवार में, समाज में स्थान दियाबी। धन्य छथि ओहन लोक, धन्य छथि ओहन लोक जे अपन राति आ दिन, अपन चैन आ नीन, अपन my Mithila लेल, अपन भाषा मैथिली लेल आ अपन लिपि मिथिलाक्षर लेल समर्पित कऽ देने छथि स्वयं के। चिकित्सकक व्यस्त जिंदगी में हम, चिकित्सकक व्यस्त जिंदगी में हम मिथिलाक्षर सीखब अनुमान नहि छल, मुदा धन्य छथि गुरुजन आ हुनकर टीम। आइ घर घर में, आइ घर घर में उत्साह अछि आ उमंग अछि, किएक तऽ मिथिलाक्षरक आ मैथिली के पवित्र वातावरण वास वास अछि। किएक तऽ मिथिलाक्षरक आ मैथिली के पवित्र वातावरणक वास अछि। ई जनगणना के मास अछि। मैथिली भरि मिथिला के लाज बचाबू, मैथिली भरि मिथिला के लाज बचाबू, स्वयं के गौरवान्वित बनाबू। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।